स्वागत यऽ अहाँ सबके फेर एकटा एकटा नवका ब्लॉगमे। हमसब आबि आबि गेल छी हम कनि खेत तरफ घुमैके लेल, कनि खेतो जेबाक रहै देखबाक लेल कि सुबहके ई नजारा छै। लै छी आगेके ब्लॉगमे। जाओ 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 जाओ, उठो उठो उठो, अरे रे हाथ मिलाओ रे, ये ये शाबाश, वाह वाह, अरे बाप रे बहुत तेज है तुम थोड़ी, जिसको जिसको वाह शाबाश, नहीं करना है रे। हाँ शेरू को ला खिला। शेरू अभी थोड़ा कमज़ोर है, अभी शेरू का टांग टूट गया था इस चक्कर में, इसका चल रहा है ट्रीटमेंट। लुक लुक हेतै। देखियौ बड़े बड़े सतुआ बनि गेल हन, देख लियौ एक गिलास सतुआ मारि कऽ ई बनाकस छियै, एकर नाम बनाकस छियै। देशोमे एगो विदेशी आदमी यऽ चेना, ए चेना देख लियौ, देख लेलियै है, चलि प्रोटीन के नाम पर भर सतुआ पी लियौ एक गिलास। अनिल यादव 1 रुपया वाला एकरा की खियाबै छै बुआ? शेरू खान के 1 रुपया वाला चाट पूरी खियाल जा रहल यऽ। अभी अभी कमजोर भए रहल छै, एकरा कनि एक्सीडेंट भए गेल छलै, ओहि दुआरे कमजोर भए गेलै हन। कृष्णा देख लियौ, इएह एकरा पोसि ले, तू एक कुत्ताके पोसि लेलही ने? हाँ तू पोसबही? ई दुनू भैयारी छियै, देख रहल छी तोरा दुनूमे के जीतै छै लड़ै छै तऽ? तू जीतै छी? के जीतै छै रे? तू हारि जाइ छी? तू छोट छै तेँ दुआरे हारि जाइ छी ने? कहीं नमहर हेबै तहन तोरा उठा कऽ पटकबै। शेरूके पेट भरि गेलो। ई हमरा गाँवके सबसँ पुरान इंदा छियै। इंदा मतलब से नहि समझलियै? इनार, कुआँ। गाँव घरके बातमे एकरा बोलचालमे कहल जाइ छै इनार। हमसब बचपनेमे रहियै तऽ एहिमे पानि रहै, लेकिन आब एहिमे गन्दा से भरल छै। बुझियो सब हमर देखै छियै, ई सब हमर सबके फैन छियै। वीडियो देखली बुआ? देखियो, रुक जा रुक जा, तोहर वीडियो बना दै छियै। तू देखली वीडियो? बढ़िया छलै? चल जो। देख रहल छियै बच्चा सब फैन सब भए रहल यऽ आब। ई सब देखियै दूगो बॉडीगार्डो चलै छै अपना संगे। आधा घंटा देखै छियै जवान लगल छै। ई सब छियै देसी आदमी छियै, देखै छियै भोर के उठि कऽ खुनि देलकै अहाँके 10 फीट गदहा। अरे झूठ बाजै वाला बात रहै, 10 फीट खुनि नहि देबही तू? 10 फीट अनिल तू ओहि पर आबि 10 फीट नहि खुनि देबही? मतलब ई छियै शहरके आदमी सबके ई सब काज नहि ने कए हेतै। गाँवके कल्चर छियै ई, लाइटसँ बनायल जाइ छै। बहुतके तऽ बुझले नहि छै कि लाइट की होइए, अगर कहले छियै नादि नदी नहि दोस्त भैंस सब। ई छियै अहाँके देसी भोजन, एहिमे अहाँके सत्तूके पराठा, कनि अचार, दही आओर एतऽसँ हरियर हरियर धनिया पत्ता तोड़ि कऽ आरामसँ लपेट दियौ, लाइट तऽ उखाड़बे करै छै। गाँवमे इएह सब मिलत अहाँके, हरियर हरियर धनिया पत्ता दए कऽ एकदम पाबि दिअ। तऽ 1 घंटासँ एते होइ छलै ताबे तक ई खुना गेलै, ताबे तक प्लेयरके व्यवस्था नहि भेल हन। देखियौ ये 5 गो 6 गो खेलाइसँ पहिले अहाँके 1 घंटा लागि जाइ छै प्लेयरेके व्यवस्था करैमे। जे आबे आबे एखनो ए सरोज आबियौ ने यार, अबे देखियौ एगो आबि रहल छै, अबे देख रहल छियै सरोज महादेव ए आबि रहल यऽ। खेलाइसँ पहिले इएह बड़ा दिक्कत भए जाइ छै। आब खेलाइ लए 100 बेर फोन करू तहन जाए कऽ आबत। पहुँच गेल छी 3-4 दिन बाद आइ खेलै लए एलियै हन, किएकि 3-4 दिन सरस्वती पूजाके काजमे बिजी छलियै। सब लड़को सब आबि रहल यऽ। छत पर बैठ गेल जे एकदम सर्दी भए गेल बहुत तेज। पिचो ठीके छै, हल्का फुल्का दरार छै, देख लियौ। आ ईंटो के विकेट लगे रहल विकेट थोड़ा सा फेंक देलकै, विकेटो आबि गेल हन। रेल दिया रे, हवा लेकिन बहुत गंदा चलि रहल छै। अहाँ सबके अगर ब्लॉग नीक लगैया तऽ ज्यादा ज्यादा शेयर करियौ अपना दोस्त सबके और अपना परिवार सबके। चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक करियौ, कमेंट करियौ जे केहन लगैया नहि लगैया। ओहि हिसाबसँ फेर कुछ कोशिश कयल जेतै जे केना बनायल जाय, नहि बनायल जाय। हमरा सबके मैच शुरू भऽ गेल यऽ। हमर सबके टीम के बैटिंग आयल छै। मैच पैसा पर मैच नहि छियै, ओनाही 8 ओवर के गेम छै। 51 रुपया पर ओनली। हम सबके 2 गो उतरि गेलियै, सरोज आ ओहि सुजीत। वहाँ के आबि गेलहुँ हमसब, खेत पटाबैके लेल आबि गेल छी। मशीन चालू भऽ गेल यऽ। पानि पानि अभी नहि एलै हँ, धीरे धीरे पानि एनाइ शुरू भऽ जायत। खेत सब पटि गेल यऽ। रौदा बहुत ज्यादा छै, हवा चलि रहल छै बहुत गंदा। खेत आधा से ज्यादा फाटि गेल यऽ, अभी धीरे धीरे पचि रहल छै। गहूँम कनि नमहर नमहर भए गेल छै, एहिमे उपचा उपची करैके जरूरते नहि। आरामसँ अहाँ खड़ा रहियौ, अपने पाकि जायत। खराब खेत पाकि गेल छै, छिपलियो लेलनि। हम चलल जाय घर पर, फेर जाकऽ आओर पटाबै छथिन। भए गेल। से देखियौ की हाल भए जाइ छै खेत पर, एकदम पूरा धूल मिट्टी। हवा चलि देलहुँ। आब अहाँके भूसा आनैके लेल लऽ लेने छियै, एहिमे भूसा भरैके छै आओर कुट्टी, दुनू चीज। भैंसके सानी लगेलाके बाद खाना खाकऽ तहन खेलाय लए आयब। आओर लड़को सबके फोन कए देलियै हन। देखियौ, 4 बजेसँ मैच शुरू भए जायके चाही, लेटो भऽ सकैए। पीस भैंसके सानी सब लगा देने छी। भऽ गेलै, हमहूँ हाथ पैर धो लेलहुँ। कनि जाकऽ खाना खाए कऽ तकर बाद जाकऽ कनि देर शॉर्ट बाउंड्री क्रिकेट खेलै लए जायब।